यस साथी सब, अखन हम अहाँ सबके एहि लए कुर्था स्टेशन पर लऽ के आयल छी। जस्ट हम जनकपुर घूमऽके लागि आयल छलियै और एहि लए जे है से देखलियै कुर्था स्टेशन पर जे है से अहाँ सब देख सकै छी ट्रेन लागल है और ट्रेन लागल है ताहिके लऽ के जे है से हम एकटा कहलियै अहाँ सब लए ब्लॉग वीडियो जे है से बना दी। कैला तऽ एहि लए हम आबिते जाइते रहै छी और वहीसँ जे है से हमर वीडियो सब अखन तक लेट आबि रहल है, ताहि दुआरे कहलियै एकटा जे है से ब्लॉग वीडियो बनेनाइ एकदम बहुत जरूरी है। तऽ अहाँ सब एहि लए देख सकै छी अखन तक जस्ट जनकपुर से जयनगर से एहि लए कुर्था स्टेशन पर जे है से ट्रेन अयलै और फेर जे है से ट्रेन अयला से वापस जे है से जयनगर जाइके कोशिशमे है, अभी लागि पड़ल है और ई सब जे है से पूर्ण तैयारी करि रहल है। नीचाँमे अहाँ सब देख सकै छी और एहिमे कुछ यात्रु सब अहाँ सब सेहो जे है से एहि लए देख सकै छी। ओहि लए स्टेशन पर अहाँ सब देखबै तऽ अहाँके हम जूम कऽ के जे है से देखबै छी और एहि लए देखबै तऽ कुछ जे है से यात्रु सब ओहि लए बैठ रहल है और अहाँ सब देख सकै छी ई लास्ट कुर्था स्टेशन पर अहाँ सब जे है से अखन एहि लए छी और ई ट्रेन खुलतै अहाँ सबके हम पूर्ण रूपमे जे है से देखायब और अहाँ सब देख सकै छी कोन किसिमसँ एहि लए कुर्था स्टेशन पर जे है से स्टेशन केनाके बनेने है। और हम अखन तक एहि लए कुर्था स्टेशनके ई जे पुल है ऊपरका जस्ट एहि लए ट्रेनके ऊपरमे पुल है, ओहि पुल पर हम अखन एहि लए से वीडियो बनाबि रहल छी और अहाँ सब एहि लए देख सकै छी। एहि लए ट्रेन एहि लए हमरा सामनेमे है और ट्रेन अखन तक के अखन तक जे है से खुलल ला जा रहल है। तऽ अहाँ सब वीडियोके लास्ट तक भी देखब, वेट करब और अहाँ सब पूर्ण रूपमे देख लेब कि ट्रेन केनाके और जे है से कोन किसिमसँ एहि लए से निकलतै। पूर्ण चीज अहाँ सबके हम एहि लए से देखाबऽ जा रहल छी और अहाँ सब देख सकै छी एहि लए सीढ़ी पर से हम उतरि रहल छी अखन तक और अहाँ सब एहि लए देखबै तऽ अखन तक पूर्ण रूपमे जे है से यात्रु सब अखन तक आयल छलै जयनगर से, से सब जे है से वापस चलि गेलै अपन अपन घर और अखन तक एहि लए जयनगर जाइवला आदमी सबके भीड़ ओहि कता स्टेशन पर जे है से लागल है और अहाँ सब देख सकै छी एहि लए इहे ट्रेन है जनकपुरके जे जयनगर जनकपुर कुर्था से लऽ के जयनगर तकली जा रहल है और अखन तो जे है से जेतै, ताहि दुआरे अहाँ सब साथी सब वीडियोके लास्ट तक भी देखब और वीडियोमे जे है से बनल रहब और अहाँ सब देख सकै छी ऊपरीमे और साथी सब जे है से सेहो बैठ रहल है ओहि लए ऊपरीमे मनोरञ्जन कऽ रहल है साथी सब और ओहि लए देख सकै छी अहाँ सब स्टेशन पूराके पूरा खाली है, अभी ओतेक जादा आदमी नहि है। हमरा लग है भोरके जे है से एहि लए स्टेशन पर विभिन्न और जे है से बहुत यात्री सब सेहो होतै, लेकिन अखन तक जे है से खाली चलि रहल है ट्रेन। अखन तऽ शामके समय है, लगभग 5 भऽ गेल है और 5 बजे अखन तऽ 5:03 भऽ गेल है और अखन तऽ जे है से एहि लए खासे आदमी सब नहि है, लेकिन भीतरीमे अहाँ सब ट्रेनके भीतरीमे देखबै तऽ एहि लए आदमी सब जे है से कुछ आदमी सब बैठल है प्रत्येक डब्बामे, अहाँ सब देख सकै छी एहि लए। और ट्रेनके लम्बाइ कहबै तऽ जादा लम्बाइ नहि है, ट्रेनके लम्बाइ लगभग 100 मीटर जते है। अहाँ सबके हम पूर्ण रूपमे जे है से पछाड़ी जाके देखायब। और अहाँ सब देख सकै छी एहिमे कुछ यात्री सब है जे जे है से भीतरी में एकदम मनोरंजन के रहल है। तऽ एनीमा देखबै कुर्था से पूर्व पश्चिम अहाँ देखबै तऽ पूरा जे है से खाली है, ओनीमा अभी शायद बनि रहल है लास्ट स्टेशन ओहि लए तकली मात्र जे है से अखन तऽ राखल गेल है, बादमे भविष्यमे बढ़ाबि सकैए। तऽ अहाँ सब एहि लए से ट्रेनके लम्बाइ देख सकै छी, ट्रेनके लम्बाइ लगभग 100 मीटर जते है, 100 मीटर से लगभग जादा नहि है। तऽ अहाँ सब देखियौ एहि लए जे है से ट्रेनके इंजन एहि साइड हबऽ, अखन तऽ ई पछिलका इंजन भऽ गेल, ओहि कता लास्टके इंजन जे है से होतै अगाड़ीके इंजन। और ई कुर्था स्टेशन पर अहाँ सब देख सकै छी एहि लए कोन किसिम से बनायल गेल है। एहि लए अहाँ सब देखबै ऊपरी में एकटा पुल है और पुल पर अहाँ एहि पार से ओहि पार सेहो कऽ सकै छी यात्रु सब। और एहि लए ट्रेन के देखबै तऽ जे है से ट्रेन जे है से देखियौ नेपाल के ट्रेन एहने है। अहाँ सबके देखके जे है से ट्रेन वाला ब्लॉग शायद अहाँ सबके एहि लए जनकपुर में और जे है से मध्य प्रदेश में बहुत कम मिलत अहाँके ट्रेन वाला ब्लॉग, ताहि दुआरे हम अहाँ सब लग जे है से अहाँ सबके देखाबऽके लागि जस्ट हम जे है से ई वीडियो एकटा फोनके लागि एकटा ब्लॉगके लागि अहाँ सब लग शेयर करऽ ला जा रहल छी। ताहि दुआरे वीडियोके लाइक जरूर कऽ देबै और चैनल पर नया छी तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ देबै, ताकि हमरा अहाँके मध्य प्रदेशमे रहऽवला विभिन्न किसिमके मठ मन्दिर और विभिन्न किसिमके ठाउँ सबके एक्सप्लोर करऽके लागि जे है से हम ई यूट्यूब चैनलमे अखन तक वीडियो सब अपलोड करऽ ला जा रहल छी। ताहि दुआरे अहाँ सब साथी सब वीडियोके एकदम मन परा देबै, कैला तऽ ई अपन मधेशके ब्लॉग है और अपन जनकपुरके है और ई अपन जनकपुरके कहबै तऽ ई ट्रेन चलि रहल है अखन तक नेपालमे, जनकपुरके जस्ट ई मध्य प्रदेशके शान है जे जे है से हमरा अहाँके प्रदेशमे ट्रेन चलि रहल है जनकपुरसँ जयनगर तकली। तऽ साथ साहब अखन तऽ हमरा जे है से स्टेशनके ओहि कता जाइके है, लेकिन हम जे है से एहि कता छी और एहि कतासँ ओहि कता जाइके लागि हमरा जस्ट एहि पुलके जे है से प्रयोग करऽ पड़तै और पुलके माध्यमसँ ऊपरका जे पुल देने है एहि ऊपरका पुलके माध्यमसँ हमरा ओहि कता जाइ पड़तै। तऽ जे है से हम जा रहल छी ओहि कता, अहाँ सब देख सकै छी ट्रेन आब जे है से खुलऽवला है और जैसे अखन तऽ जस्ट 3-4 मिनट बाँकी है ट्रेन खुलऽके लागि। तऽ अहाँ सबके हम देखाबि रहल छी, जस्ट अहाँ सब वेट करब और पूर्ण रूपमे जे है से पूराके पूरा वीडियो देख लेब ताकि अहाँ सबके कोनो कन्फ्यूजन नहि रहै। यदि अहाँ सब कोनो चैनल कोनो ठाउँके यदि अहाँ सब कहै छै एक्सप्लोर करऽके लागि तऽ अहाँ कमेंट जरूर करब। नेपालके यदि अपना सबके मध्य प्रदेशके कोनो भी ठाउँ है तऽ एहि ठाउँके जरूर हम एक्सप्लोर करऽके कोशिश करबै यदि ओहि ठाउँमे हम पुगै छी तऽ। तऽ अहाँ सब जे है से देख सकै छी एहि लए हम सीढ़ी अभी चढ़ि रहल छी और सीढ़ी पर चढ़िते चढ़िते काफी ऊँचाइ पर सीढ़ी राखल गेल है, ओते ज्यादा ऊँचाइ तऽ नहिए है, लेकिन एहि लए अहाँ सब देखबै तऽ जस्ट ओहि लए फेर जे है से अहाँ सब देख सकै छी सब यात्रु सब भीतरी चलि गेल है। और एहि पुल के माध्यम से हम नीचा जा रहल छी और नीचा जाके जैसे देखबै अहाँ सब ओहि लए देख सकै छी कुछ सुरक्षाकर्मी सब पुलिस साथी सब सेहो ओहि लए है और ओ सब जे है से एहि लए सुरक्षा मे खटल है। और एहि कथाके बात करबै तऽ एहि कथा ओहि लए जे है से अहाँ सब पुलिस कैम्प देख सकै छी, सशस्त्र कैम्प है शायद। और एहि से जस्ट नीचा उतरिके अहाँ सबके अखन तऽ हम देखाबला जा रहल छी कि ई ट्रेन अखन तऽ जैसे खुलऽवला है, जस्ट कुछ मिनट बाकी है और ई ट्रेन खुलतै तऽ अहाँ सबके हम पूर्ण रूपमे जे है से देखा देब केना के जैसे ट्रेन जा रहल है। और अहाँ सब देख लेबै। तऽ साथ साथ अभी ट्रेन जैसे खुला वाला है और अभी कुछ मिनट बाकी रहल है और ट्रेन अभी खुला वाला है। जस्ट हम पहले एहि साइड में जैसे चलि आयल छी कुर्था स्टेशन पर, जस्ट एहि साइड में छी, अहाँ सब देख सकै छी। जे सब अइला जैसे देखने होबै अइला कुर्था स्टेशन जे सब देखने होबै, जे सब जनकपुर नजदीक के होबै ओकरा सबके जरूर मालूम होतै कि अइला केहन किसिमके स्टेशन बनायल गेलै है। अभी अइला जैसे मशीनके साउंड आबि रहल है, अहाँ सब देख सकै छी। अइला इंजन ऑन है और अइला से अभी स्टार्ट कऽ के स्टार्ट में जे है से है ट्रेन और अइला से अभी निकलतै। तऽ अहाँ सबके हम जे है से देखा दै छी और अहाँ सब अइला से जरूर जे है से बढ़िआँ से देख के जायब। एहि कतऽ से अहाँ सब देख सकै छी ई जे इंजन है अगाड़ीके इंजन है और ई एहि किसिम से अहाँ सब देख सकै छी। ऊपरी में पुल है और ओहि कता दोजर चलि रहल है और एहि कता कहबै तऽ अहाँ सब बकरी सब चराबि रहल है। एहि विभिन्न किसिमके एहि किसान सब है अपन अपन काम करि रहल है, अहाँ सब देख सकै छी। और एहि साइडमे देखबै तऽ ओ एकटा पानी टंकी बड़का है, एहि लए अहाँ सब देख सकै छी। इंजन सब बढ़िआँ से स्टार्ट करि रहल है और अभी निकलही वाला है और इंजन के पावर शायद एहि लए बढ़ा रहल है। ओहि लए एकटा जे छै ट्रेन चलबऽवला चालक जे छै अहाँ सब देख सकै छी, ओहि लए ऊपरमे ट्रेन पर मौजूद है और जे छै ओहि लए वहाँ से पुलिस साथी सेहो आबि रहल है, शायद ओकरा कुछ कहऽके है एहि लए, ताहि दुआरे जे है से ओ आबि रहल है। और ऊपरीमे अहाँ सब देख सकबै तऽ कुछ साथी सब है जे देखै लागि आयल है। तऽ यदि अहाँ सब देखै लए चाहै छी तऽ जरूर एहि लए स्टेशन पर विजिट करब। एहि लए जनकपुर से जस्ट एहि कता पश्चिम अहाँ 2-3 किलोमीटर के दूरी पर जे है से एहि लए ट्रेन है और अभी अनाउंस करऽ लए जा रहल है, अहाँ सब देख सकै छी। अनाउंस करतै तऽ अहाँ सब सेहो सुनि सकै छी एहि लए कथी अनाउंस करै है और पूर्ण रूपमे अहाँ सब वीडियो एहि लए से देख के जायब। और अहाँ सब देख सकै छी वायरलेस माइक लऽ के ओहि लए एकटा चालक सर है से जे है से चलाबऽके कोशिशमे लागल है और शायद आब स्टेशन पर से ई और साथ ही अब ट्रेन अगाडि अखन तक बढ़ि रहल है, अहाँ सब देख सकै छी। जस्ट ई कैमरा पश्चिम के तरफ है और अखन तक सूर्यास्त सेहो जे है से पश्चिम के तरफ बढ़ल है, ताहि दुआरे बढ़िआँ से नहि देखायब, लेकिन अहाँ सब देख सकै छी ट्रेन अगाडि में अहाँ बढ़ि रहल है और एनाहिते कि धीरे धीरे एकर स्पीड ज़्यादा भऽ जेतै। अगाडि देखली जे है से आब जयनगर देखली ई ट्रेन जा रहल है, अहाँ सब देख सकै छी। और देखू वीडियो के बढ़िआँ से अहाँ सब ट्रेन के वीडियो देख सकै छी और अहाँ सब देख सकै छी ट्रेन जा रहल है। और एहि लए ट्रेन के देखै वला से विभिन्न साथी सब ओहि लए मौजूद है, अहाँ सब देख सकै छी। ट्रेन जे छै आब स्पीड बढ़ा देने है अपन और ट्रेन के स्पीड जेहने जेहने बढ़ि रहल है तेहने ई ट्रेन अहाँके देख सकै छी जयनगर के तरफ छूटि रहल है। तऽ अहाँ सब देख सकै छी साथ साथ ट्रेन जे है से चलि गेलै आब ट्रेन के बाकी जस्ट आब ट्रेन छूटि गेलै एहि लए से और ई ट्रेन आब शायद रातिमे एतै। आब अहाँ सब एनीमा देख सकै छी स्टेशन पूर्ण रूपमे खाली भऽ गेल है और शायद रातिमे आब ट्रेन एक बारी आरो एतै। ई ट्रेन वापस जयनगर से पहले कुर्था स्टेशन पर एतै रातिमे शायद 8 बजे समथिंग 7 बजे रातिमे एतै। तऽ ई ट्रेन चलि गेलै। तऽ साथ साथ यदि अहाँ सबके वीडियो बढ़िआँ लागल हो तऽ वीडियोके लाइक, शेयर आओर कमेंट जरूर कऽ देबै। यदि चैनल पर नया छै तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ देबै। आओर यदि अहाँ सब विभिन्न किसिमके आओर अपना मधेश प्रदेशके आओर भी एहने एहने ठाउँ सबके अहाँ सब विजिट करऽ ला चाहै छी, यदि देखऽ ला चाहै छी ब्लॉग, तऽ अहाँ सब जरूर हमरा कमेंटमे लिख देब। अहाँ सब ला हम विभिन्न किसिमके ब्लॉग सेहो बनाके राखि देब चैनल पर। धन्यवाद।